नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हत्या क फेकल गेल लाश भेटल बाद स्थानीय सब द्वारा बाट अवरुद्ध कयल गेल शव प्रशंसा। सप्तरी में एक गोटे युवक के हत्या क क फेकल गेल अवस्था से लाश भेटल अछि। जिला के रूपनी गाउँपालिका वडा नंबर 1 रूपनी राजविराज खंड के रूपनी में युवक के लाश भेटल बाद घटना के विरोध जनबैत स्थानीयवासी तथा महिला सब द्वारा रूपनी राजविराज सडक खण्ड भिनसरे से अवरुद्ध कयल गेल अछि। आइ भिनसर शंभुनाथ नगरपालिका 2 रहनिहार 24 वर्षक मोहम्मद तफेजुल के लाश रूपनी बाजार क्षेत्र से करीब 25 मीटर दूर खेत में फेकल गेल अवस्था से भेटल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रमुख प्रहरी उपरीक्षक नरेंद्र कार्की जानकारी देने छनि। रवि दिन भिनसर घटनास्थल में प्रहरी टोली पहुँच कऽ एहि घटना संबंध में थप अनुसंधान समेत कऽ रहल जानकारी देल गेल अछि। स्रोत नहि खुजल 8 लाख रुपया नगद सरलाही में बरामद कयल गेल अछि। काल्हिखन मलंगवा नगरपालिका 8 भन्सार इलाका से सशस्त्र प्रहरी 8 लाख रुपया आ भारतीय नंबर के मोटरसाइकिल बरामद केने सशस्त्र प्रहरी बल के सहायक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक शैलेंद्र थापा जानकारी देने छनि। BR 30 N 3590 number के भारतीय मोटरसाइकिल में भारत से अवैध रूप में नेपाल आनल गेल 1000 रुपया के 700 थान आ 500 रुपया के 200 थान नेपाली रुपया बरामद कयल गेल अछि। नियंत्रण में लेल गेल नेपाली रुपया आ मोटरसाइकिल आवश्यक कार्यवाही के लेल सरलाही भन्सार कार्यालय मलंगवा में बुझाओल गेल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी आगामी जेठ 4 गते काठमाडौँ में भ्रष्टाचार विरुद्ध आम सभा कर लागल जानकारी देलक अछि। रविदिन पार्टी कार्यालय धुमराही में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम में राप्रपाक अध्यक्ष राजेंद्र लिंगदेन नकली भूटानी शरणार्थी प्रकरण लगायत सबटा भ्रष्टाचार के कांड के छानबीन कर दबाव देव उद्देश्य के साथ काठमाडौँ में पार्टी आम सभा कर लागल जानकारी देलनि। शरणार्थी प्रकरण के छानबीन के सशक्त बनाव आ छानबीन के काज के कमजोर नहि कर लेल हिनकर कहब छल। ओ राप्रपा सशस्त्र प्रतिपक्ष में बैस कऽ भ्रष्टाचार, सुशासन आ राष्ट्रीयता के पक्ष में आवाज उठाबऽ धारणा सेहो रखलनि। भ्रष्टाचार के विषय में आवाज उठाबऽ नैतिक क्षमता रहल एकमात्र पार्टी राप्रपा रहल हिनकर कहब छल। ओ प्रहरी नीक काज कऽ रहल अइ कहैत स्वतंत्र पूर्वक काज करऽ वातावरण बनाबऽ जिक्र सेहो केने छलथि। सबै प्रकारका भ्रष्टाचार र भ्रष्टाचारीहरूको विरुद्ध खबरदारी गर्न जुन आमसभा गर्न लागेको छौँ त्यसको विषयमा सरसल्लाह थियो। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी सशक्त रूपमा प्रतिपक्षको भूमिकामा रहन्छ, जनताको पङ्क्तिमा रहन्छ, भ्रष्टाचारको विरुद्ध, सुशासनको पक्षमा, विकासको पक्षमा, सेवा प्रवाह चुस्त दुरुस्त हुनुपर्छ भन्ने पक्षमा, सुदृढ राष्ट्रियताको पक्षमा बलियो ढङ्गले जनताको बिचमा रहन्छ। प्रधान ऐना लिंगदेन सोमदिन से शुरू होबऽ लागल पार्टी के केंद्रीय समिति के पूर्ण बैसार में समसामयिक राजनीतिक अवस्था, निर्वाचन के समीक्षा, प्रदेश तथा जिला में भेल सांगठनिक गतिविधि के समीक्षा लगायत के विषय में छलफल कयल जायत जानकारी देने छलथि। नेपाली कांग्रेस के पूर्व सांसद आङतावा शेर्पा विरुद्ध सेहो पकड़ाव पुर्जी जारी भेल अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में ढाप छोप में संलग्न रहल आरोप में आङतावा शेर्पा विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी कयल गेल। यह प्रकरण में नियंत्रण में रहल सब संग पूर्व गृह मंत्री बालकृष्ण खांग लगायत के नाम नहीं कह लेल अनुरोध कर प्रहरी कार्यालय पहुंचल शेर्पा ऊपर थप अनुसंधान के लेल पकड़ाव पुर्जी जारी कयल गेल अछि। हिनका नियंत्रण में लेबऽ लेल शुक्रदिने जिला अदालत काठमाडौँ सँ अनुमति लेल गेल अछि, मुदा शेर्पा ई घटना सार्वजनिक भेलाक बाद अपन मोबाइल ऑफ करैत फरार भेल छनि। हिनका प्रहरी शुक्रदिन सँ खोजी केलो पर अखन धरि भेटऽ नहि सकल छनि तऽ एहि प्रकरण मे नियंत्रण मे रहल सानू भंडारी आ केशव दुलाल के भेंट कऽ कऽ खान के नाम नहि लेबऽ ओ अनुरोध केने एहिसँ पहिने सार्वजनिक कयल गेल छल। मोबाइल डिवाइस मैनेजमेंट सिस्टम MDMS काल्हिखनसँ पूर्ण रूपमे सञ्चालनमे आबऽ लागल अछि। नेपालमे मोबाइल सेट सबके प्रयोग आ आयातके व्यवस्थित करबाक लेल काल्हि दिन जेठ 1 गतेसँ MDMS पूर्ण रूपमे लागू होबऽ लागल नेपाल दूरसञ्चार प्राधिकरण जानकारी देलक अछि। प्राधिकरणके अनुसार व्यक्तिगत परियोजनाके लेल विदेशसँ आनल जायवला मोबाइल भन्सार कार्यालय में जाँच पास कराबि कऽ मोबाइल सेट सब एमडीएमएस प्रणाली स्वैत दर्ता कर व्यवस्था कयल गेल अछि। एमडीएमएस कहल अर्थात नेपाल दूरसंचार प्राधिकरण मोबाइल के आयात तथा प्रयोगकर्ता के व्यवस्थापन कर लेल लागू कयल गेल प्रणाली रहल अछि। एहिसँ अवैध रूप में आनल गेल मोबाइल प्रतिबंध समेत कयल जाय तऽ नेपाल सरकार के निजी प्रयोग के माल वस्तु सम्बन्धी आदेश 2077 बमोजिम व्यक्तिगत परियोजना के लेल विदेश सँ आनल जायवला मोबाइल सेट सब सम्बन्धित व्यक्ति स्वयं राहदानी आ नागरिकता वा बोर्डिंग पास कागजात प्रणाली में प्रविष्ट कऽ कऽ दर्ता कर सकब व्यवस्था कयल गेल अछि। सरकार वैदेशिक रोजगारी सँ आयल नेपाली के दूटा मोबाइल आनऽ जेहन व्यवस्था केने संगे एमडीएमएस लागू सेहो कयल गेल अछि। संक्रमणकालीन न्याय संग संबंधित कानून के जल्दी निर्णय में पहुंचाब सांसदीय उप समिति गठन कर विषय में प्रमुख 3 दल बीच छलफल भेल अछि। रवि दिन प्रधानमंत्री निवास बालवाटार में संघीय संसद प्रतिनिधित्व कर 3टा बड़का दल सांसदीय दल के नेता आ प्रमुख सचेतक सब बीच सत्य निरूपण तथा मेल मिलाप संबंधी अध्यादेश के जल्दी निर्णय में पहुंचाब सांसदीय उप समिति गठन कर विषय में छलफल कयल गेल अछि। बैसार में सांसदीय समिति सबके नेतृत्व आ प्रतिनिधित्व सहमति के आधार में कर सांसदीय सुनवाई समिति गठन कर लगायत के विषय में छलफल कयल गेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जानकारी देलक अछि। अहिना सहमति के साथे संसद के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाव विषय में समेत छलफल केंद्रित कयल गेल छल। छलफल में प्रधानमंत्री एवं माओवादी केंद्र के सांसदीय दलक नेता पुष्पकमल दाहाल प्रचंड, कांग्रेस सांसदीय दलक नेता शेर बहादुर देवा, एमाले सांसदीय दलक नेता केपी शर्मा ओली, उप प्रधान एवं रक्षा मंत्री पूर्ण बहादुर खड़का, माओवादी मुख्य सचेतक हितराज पांडे, कांग्रेस के प्रमुख सचेतक रमेश लेखक आ एमाले के नेता सुभाष नेमाङ लगायत सहभागिता जनाउने छलथि। नेकपा एमाले उपाध्यक्ष एवं पूर्व गृहमंत्री राम बहादुर थापा बादल के बेटा प्रतीक थापा विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी कयल गेल अछि। नेपाली के शरणार्थी बनाकऽ अमेरिका पठाब घटना में संलग्नता भेटल संगे जिल्ला अदालत काठमाडौँ शुक्रदिन प्रतीक विरुद्ध पकड़ाव पुर्जी जारी केने प्रहरी स्रोत जानकारी देलक अछि। अहिना नेपाली कांग्रेस के पूर्व सांसद शेर्पा विरुद्ध सेहो आइ पकड़ाव पुर्जी जारी कयल गेल अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में संलग्न सबके उन्मुक्ति नहीं देब कहैत नेवी संघ काठमांडू में प्रदर्शन केलक अछि। काठमांडू के त्रिचंद्र कैंपस में नेवी संघ के एकटा समूह शरणार्थी प्रकरण में देश द्रोही काज भेला से एहिमे संलग्न सबके उन्मुक्ति देब नहीं पड़त कहैत घंटाघर क्षेत्र में प्रदर्शन केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब भ्रष्टाचारी होशियार देश बेच्न पाइँदैन, टोप बहादुर रायमाझी कता हरायो, सभापतिज्यू बालकृष्ण खाङलाई कारवाही किन नगरेको लगायत नाराबाजी कयल गेल छल। यी सब गोटे अपना नेता सब प्रकरण में संलग्न अइ त दोषी ठहर भेल संगे कड़ा कानूनी कार्यवाही करब जिक्र सेहो केलनि। अहिना विद्यार्थी सब शरणार्थी प्रकरण में कोनो दबाव बिना आगा बढ़ सरकार के सुझाव समेत देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। अपना दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।